तू चढ़ै छै। हँ, बैस रह। कते खुशी यहाँ आएपछि, बिहान आएपछि रात पर्छ जाँदा जाँदा। के बस्ने आज? नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटेके। अहाँ टाइटल से तऽ बुझि गेल हेबै कि आइ कथीके ब्लॉग है। तऽ ई ब्लॉग है झुमकीके सपनाके, जे झुमकीके इच्छा छलै, हम ई करती, ओ करती, ओतऽ जैती, एतऽ जैती, एना करती, ओना करती। तऽ ओ हमरा कहलकै तऽ हम कहलियै, चल आइ तोहर सपना पूरा करै छी। तऽ सबसँ पहिले हम ओकरा लऽ गेली भाट भटेनी, साथ साथ अपन फैमिलीके सेहो, कैलाकि अकेले लऽ जाइमे नहि नीक लगै। सब गोरा, बाल बच्चा, मम्मी, सब गोरा रहै तऽ ठीक रहै हइ। मम्मियो घुमि लेतै, बालो बच्चा सब सब घुमि लेतै। तऽ झुमकीके लऽ कऽ, स्पेशली झुमकीके लागि मात्रे हम गेल छली। आओर सब गोरा देख सकै छी कि दीभो कते एक्साइटेड हइ। आओर भाट भटेनी, जनकपुरके भाट भटेनी गेल छली। ओतऽ देख सकै छी दर्शको सब, फैन सब बहुते भेट गेलै। ओम्हर बच्चा सब आ झुमकी सब खेलै छलै आओर एतऽ हम फोटो खिचा रहल छली। आओर हमरा कनि तबियत अस्वस्थ छलै, तैयो कथी करियै, एते प्यार करैवला दादी, काकी, दीदी, बहिन जकाँ दर्शक सब हइ, तऽ हुनका सबके लागि तऽ मुस्कुराबऽ पड़लै। मतलब हम झूठके हँसै छली, हमरा अन्दरसँ बहुत कमजोरी फील होइ छलै, मोन खराब छलै, लेकिन तैयो आब सबके अगाड़ीमे हँसै छली। कैला हम दुखी होइ? पुछतै कथी भेलै, ओहो सब दुखी होतै, लेकिन ताहिसँ नीक हम हँसिए हँसिकऽ सबसँ फोटो घिचेली। आओर देख सकै छी आइ झुमकीके दिन केहन बीतै अहाँ सबके। ए ऐठ। ग ए हेर न। वाउ! ए ल लास। तऽ साथी सब, अहाँ सब तऽ देख रहल छी कि सब बच्चा सब कते खुश है। मतलब एहन खुशी देखऽके लागी एकटा गार्जियनके बहुत मतलब होइ है कि कहिया एहन खुश देखती, लेकिन बच्चा सब घरके एते खुश है तऽ हमहूँ बहुत खुश छली। आओर साथ साथे एम्हर मम्मियो सबके खानाके ऑर्डर दऽ देने छली, मम्मी सबके भूख लागल छलै। आओर देख सकै छी दीभाके गाड़ी चलाबऽमे कते मोन लगै है। साँचो कहै छी, दीभा आ झुमकी दू गोरा तऽ 1.5 घंटा एहि भीतरीमे खेललकै, बाहर आबऽके नामे नहि लै छलै। केना केना कऽ के ओकरा सबके बाहर लैली से बाते छोड़ि दियौ। दुनूके खानाके लोभ दऽ कऽ, चल तोरा चाउमिन खिएबौ तऽ बर्गर खिएबौ तऽ पिज्जा खिएबौ कहि कऽ ओकरा सबके लोभ दऽ कऽ ताहिके बाद बाहर निकाललियै, ताकि बेसी राति नहि भऽ जाय ताहि दुआरे। तऽ देख सकै छियै तऽ खाना चलि अयलै, मतलब नाश्ता, पिपियो सेहो है, देख सकै छी। आओर एतऽ सब गोरा नाश्ता खा रहल है। आओर दीभाके देख सकै छी, सुर सुर मारै है ठण्डा ठण्डा आमके जूस। की कहू, खाइ पीबैमे तऽ ओ बापे मतारि जकाँ, मतलब हमरा अरुण जकाँ हमसब खाइ पीबैमे बहुत अगाड़ी छी, ताहि दुआरे मोटायल मोटायल आ पेट फूलल वाला सब छी। गाइस, देख सकै छी सब गोरा खाइ है और एंजॉय करे है। लिपस्टिक लगा के तेल लूट लिया रे। आँखें मिला के। बच्चा सबके घुमाबऽके लेल। ठंडा ठंडा है अंदर में, देख सकै छी यहाँ से। तो साथी सब देख लेली, सब गोरा बहुत इंजॉय केलकै और बहुत सारा शॉपिंगो से सब कैली। हमसब ग्रोसरीके शॉपिंग कैलियै और ताहिके बाद सपना तऽ पूरा भेल एकटा झुमकीके जे भात पटौनीमे एकदम एन्जॉय करैके एक दिन पूरा, ओ सपना पूरा भऽ गेल। आब दोसर सपना ओकरा मन छलै कि हम कतहु पार्लरमे, बढ़िआँ पार्लरमे जाके हेयर स्पा करबियै, कहियो नहि करेने छलै। तऽ हमरा कहने छलै, दीदी एक दिन हमरा करा देब, हमरा बहुते मोन हइ हेयर स्पा करऽके, हम कहियो आइ तक केशमे कुछो नहि करैली आ पार्लर जाकऽ तऽ आरो कुछो करेने नहि छली। तऽ हम ओकरा लऽ गेली जिनी ब्यूटी पार्लर, जतऽ हम जनकपुरमे हइ, जतऽ हम सब दिन हमरा कोनो काम पड़ल तऽ हम जिनी ब्यूटी पार्लरमे जाइ छियै। तऽ देख सकै छी सबसँ पहिले झुमकीके हेयर वॉश भऽ रहल अइ, ताहिके बाद हेयरके कटिंग सेहो करेबै आओर हेयर स्पा सेहो करेबै। आओर देख सकै छी झुमकीके मुँह कते खुशी हइ, एकटा नया एक्सपीरियंस भऽ रहल अइ, एकटा नया अनुभूति, तऽ ओकरा बहुत खुशी भऽ रहल अइ आओर हमहूँ बहुत खुश छी। आब हम बुढ़िया नहि रहलियै, आब हम बुढ़िया नहि रहलियै, फेरसँ झुमकी भऽ गेलियै। ओके गाइस, तऽ कम्प्लीट भऽ गेलै झुमकीके हेयर स्पा आओर देख सकै छी कते सुन्दर लागि रहल अइ आ झुमकी सेहो अपनो आओर केश सेहो चमचम चमकै हइ आओर कटिंग सेहो बहुत छजै हइ झुमकी पर। तऽ आइ झुमकीके दूटा सपना पूरा भऽ गेलै। एहने सब गोरा झुमकीके दुलार प्यार आशीर्वाद आओर सपोर्ट करैत रहू आओर हम तऽ करबे करै छी। आओर हम झुमकीके पिप्पीके सबके अपन बाल बच्चा जकाँ देखै छी, जेहन हमर दीवा बेटी तेहने ई दुनू। तऽ आइके ब्लॉग केहन लागल अहाँ सबके? ई बच्चाके खुशी, बच्चाके सपना पूरा भेल। यदि अहाँ सबके नीक लागत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। आओर आइ काल्हि हम ब्लॉग नहि डालि सकै छी, कैलाकि हम सीरियलके शूटिंगमे, गीतके शूटिंगमे बहुत व्यस्त छी। कनि दिनके बाद जरूर डेली रूटीन के तरह ब्लॉग आयत। तऽ चलू, तब तकके लेल बाय, गुड नाइट।